Hello hello, mic testing, mic testing, आवाज आ रहा है? आइ हम मिलाबऽ जाइ छी अहाँके बिहार नहि, झारखंड नहि, उत्तर प्रदेश नहि, पूरा भारत पर राज करऽ वाला, जिनकर गाना से पूरा भारत झूम उठै छै, जिनकर हर डीजे में, बच्चा के छठिहार में और कतौ भी मारि दंगा में हिनकरे गाना बजै छै। छत ओ शख्स छै मसूरी लाल जी। मसूरी लाल मिश्र से हम मिलाबऽ जा रहल छी। मसूरी लाल जी के देखियौ, फैन सेल्फी लेवल में पूरा तैयार छै। मसूरी लाल जी, प्रणाम। खुश रहू, खुश रहू, बैसू बैसू। की हाल चाल छै? ठीक छै। केना आयल भेल? हम तऽ अहीं के इंटरव्यू लेवल एलहुँ है। ओ, कहियौ। कहलहुँ कि अहाँ के गाना सब खूब ट्रेंडिंग जा रहल है, अहाँ ट्रेंडिंग स्टार कहल जाइ छी बिहार के। अहाँ के ई सुनि कऽ की लागैया? सुनि कऽ तऽ बहुत खुशी लगैया। और बाकी तऽ जनता के हाथ और प्यार छन हमरा माथा पर, तऽ अब उएह सब जे कऽ रहल छथि, उएह हुनके कृपा छन। लेकिन अहाँ के इहो कहल जा रहल है। रुकू, रुकू ना, रुकू ना, दै छी, दै छी, दै छी। हाँ, कहियौ। हाँ, ई के छथि? ई आयल छथि कतहुसँ, सेल्फी लेबै आयल छथि। अच्छा, अहाँ कतौ से सेल्फी लेबऽ लेलियै? हाँ, मधुबनी से। मतलब मधुबनी से अहाँ के पास सेल्फी लेबऽ वाला लोग सब पहुंच रहल है। अहाँ के की फील हो रहल है? हमरा बहुत खुशी मिलैया। अहूँ एलहुँ हँ, बहुत खुशी है। खुशी छी ने? हाँ, केहन खुशी रहियो। लेकिन हम अहाँके खुशी में कनी गम देबऽ लए एलहुँ है। की कहू? अहाँ से हम अहाँ के लेल जे अफवाह फैलल है, ओहि अफवाह के बारे में आइ पूछल एलहुँ है। अफवाह तऽ मानि लिअ नहि उठैत रहै छै, ओकर की बात छै? नहीं तो ओ सच छै कि झूठ, ओ जानल एलहुँ है। देखियौ, जखने अहाँ किछु करबै तऽ अपवाद हेबे करतै, विवाद तऽ हेबे करतै। अहाँके कोन विवाद के बारे में पता चलल है? हमरा तऽ बहुत सारा विवाद के बारे में पता चलल। अहाँ बताउ, अहाँके कोन विवाद पहिले पूछू? जे अहाँ मोन में रखने से पूछि लिअ, हम देबै। ठीक छै, हम पहिला विवाद ई पूछऽ चाहै छी कि अहाँ कहै छियै कि अहाँ से बड़का कोनो स्टार पूरा दुनिया में नहि छै। हम ई बात नहि कहि रहल छी, हमर जनता कहि रहल छै। तऽ अहाँके जनता ई बात किया कहि रहल है? आब हुनकर प्यार, हुनका पहिले कहलहुँ अहाँके कि हुनकर प्यार हमर माथा पर आशीर्वाद छनि हुनकर। आब जनते आब की करै छै से तुम हम किछु कऽ नहि सकै छी। और अहाँके जनता जे गाना गाना अहाँ जे गबै छियै, ओहि लए दोसर के फैन सब मारि कर लै छै। परसुओ हमरा गाम में अहाँके जनता सब कपार फोड़ा फोड़ी कऽ लेलक है। आब छै गाना में किछु छै, दिल के छू जाइ छै जो नौजवान सबके, तऽ भऽ जाइ छै। लेकिन अहाँके गाना में छुआ वाला की रहैया? अहाँके गाना में तऽ बात रहैया चोली ढोरी ई सबके, केना छू जाइ छै ई सब बात? अहाँके उमर नहि ने अइ, उमर हैत तऽ बुझबै। नहि नहि, हमर उमर तऽ आय, लेकिन ई चोली ढोरी सँ अहाँके जनता केना कनेक्ट कऽ जाइया? जनता केना कनेक्ट भऽ जायत, ई बात जनता के मोन में हमरा घुसऽ पड़त और ओहिके लेल हमरा अगला इंटरव्यू में जवाब देब। और रहि गेलै अहाँ जे कहलियै चोली और ढोरी, ई तऽ आइ के जे युग में इएह चलते छै, हमही नहि ई चीज छी, और देखियौ उठा कऽ। और अहाँ लेल इहो अफवाह फैलल है, अहाँ जाहि महिला कलाकार के साथ काज करै छियै, ओ महिला कलाकार से अहाँके प्यार भऽ जाइए, अहाँ ओकरा से शादी के वादा कऽ दै छियै, फेर शादी नहि करै छियै, ओकर दिल तोड़ि दै छियै। ई सब किया करै छी अहाँ? देखियौ, एहिमे कनि मनि होइत रहै छै ऊपर नीचा, ताहि पर ध्यान अहाँ सब नहि दियौ। और ई जे आब अहाँके सूचना भेटल है या कोनो माध्यम से भेटल है खबर, ई अफवाह छै पूरा, कोनो एहन बात नहि छै। नहि, अहाँके एगो महिला जे अहाँके संगे काज केने रहे, ओ इंटरव्यू देलखिन है। ओ कहलखिन है कि मसूरी लाल जी हमरा प्यार में धोखा देलथि है, हमरा से कहलथि बियाह केलथि, लेकिन दोसर केकरो से बियाह कऽ लेत। नहि नहि, ई अफवाह है। ओ इंटरव्यू देला ओहिसे की? हमहूँ ककरो बारे में इंटरव्यू दऽ दै छी किछो तऽ हम मानि लेबै? नहि, मानि तऽ नहि लेबै, लेकिन ओहिमे किछु तऽ सच्चाई हेतै। एको परसेंट नहि। आब आब शरीफ शरीफ आदमी के जे आगा बढ़े, ओकरा बदनाम केना कयल जाय? हमर नाम ओकरा साथे जुड़ जाय, ताहि लऽ कऽ ओ इंटरव्यू देलथि है कि हुनका विवाद में रहब, हुनकर नाम हाईलाइट हैत, हमरो के पाछा पाछा हाईलाइट हैत। और अहाँके जे एगो बड़का भैया जे गायक छल, सजन सिंह, हुनका अहाँ प्रतिद्वंदी मानै छियै? हुनका अहाँ हमेशा नीचा देखाबऽ चाहै छी, किया? ककरो केओ आइ के दुनिया में सुनि लिअ, ककरो केओ नीचा देखा नहि सकैया। नहि, अहाँ देखाबऽ चाहै छियै, स्टेज पर हुनकर नाम लै छियै। देखऽ के तरीका अलग छन। नाम लै छन तऽ नाम हुनके लेलियै ने। नहीं तो हम हुनका कहै छियै कि हिनका हम कैरियर खा जाएंगे, हम ही सबसे बड़का सुपरस्टार हैं। नहि नहि, ई बात हम कतहु नहि बजलियै। अहाँके वीडियो है नेट पर। हेतै, किछु ने किछु लोक बना कऽ किछु भेज देलक, ओहि पर हम अथी नहि करै छी। और अहाँ जे कहि रहल छियै, अहाँ एगो गाना गेने रहियै सानिया मिर्जा पर, याद है? हाँ, याद है पूरा। ओ याद। गाना के लेल अहाँ जेल गेल रहियै, तऽ अहाँके जेल में केहन लागल? जेलो में गीत लिखने रहियै, हमरा केहन लागल? कोन गीत लिखने रहियै? आब देखू, सब बात जे छै अहाँ सब एना नहि लिख करियौ, किछु पर्सनल रहऽ दियौ ने। पर्सनल तऽ अहाँके किछो नहि है। बुझलियै? पर्सनल तऽ अहाँके किछो नहि यऽ। ई बात अहाँ तक नहि जानकारी जायत तऽ हमर पर्सनल की अइ नहि अइ। अहाँ जतऽ तक छी, जाहि लेवल पर छी, अहाँ ओहि लेवल पर अपन काज करू। हमरा लेकिन अहाँ अहाँ सुनलहुँ हेँ कि भैंसी के दूध पी कऽ गीत लिखै छलियै आ गीत गाबै छलियै। अरे हम भैंसी के दूध पीबू या गैया के दूध पीबू, ओहिसँ अहाँके और न्यूज से कोन नहि तऽ ताल्लुक? हमरा न्यूज रिपोर्टर छी, हमरा पूछनाइ काज है। नहि नहि, ओ तऽ ओ से कोन ताल्लुक? अहाँ ई नहि पूछू तऽ कि फेर मान के चलू अहाँ की छै कि की कहलहुँ, महींस के दूध पी कऽ अहाँके वीडियो मतलब अथी गाना लिखलियै, तऽ ओनाहितो अहूँके जे फैन सब जे आगाँ जे अहाँके देख कऽ जे आगाँ बढ़, तऽ ओहो महींस के दूध पीते ने। देखू, महींस के दूध पीबक चाही, ओ तऽ ताकतवर चीज छै, केओ पी सकै, अहूँ पी सकै छी। कै लीटर पी लै छलियै? लीटर कथी बात छै, जते इच्छा भेल तते पीलहुँ। कोनो पीबऽ काल मे लीटर सब पीबै छी हमसब? नहि तऽ एगो हैत ने कि 5 लीटर 10 लीटर? अंदाजा पर कम से कम 5 लीटर। 5 लीटर पी जाइ छी, लेकिन देह देख कऽ नहि लगैया 5 लीटर। आब देह मे फेर वएह बात तो कहलहुँ ने, सब बात अहाँ पूछे लियौ। अच्छा, और अहाँके जे बियाह भेल है तऽ कनिया ठीक है? आ कनिया की कोनो ओहिमे दिक्कत छै से? नहि नहि, पूछलहुँ हँ, हाँ, कनिया ठीक ठीक है? हाँ, ठीक है, फर्स्ट क्लास। चलू, पारिवारिक है, सब चीज है, घरेलू है, बढ़िया भेटल है हमरा। की आब की कहऽ चाहै छी अहाँ? लेकिन अहाँके जे और सब गाना जे आबऽ वाला है, जाहिमे गाना में कहल गेल है कि और विवादित गाना छै, जाहिमे अहाँ और मतलब अश्लील गाना गेलियै ये, तऽ अहाँके लाज नहि लगैया? अश्लील गाना के बाद अश्लील गाना कोनो नहि छै। कोनो गाना अहाँके अश्लील नहि है? ना, अश्लील रहते तऽ अहाँ गवर्नमेंट पास नहि करते। तऽ गवर्नमेंट पास नहि करते, अश्लील गाना अहाँ गबै छी कि नहि, सही दिल से बतैयौ। अरे अहाँके सुनऽ मे लगे अश्लील गाना छै, लेकिन छै नहि ओ। छै नहि। अच्छा। हाँ, सुनऽ मे हम बात मानै छी कि सुनऽ मे अश्लील गाना छै, नहि सुनबाक चाही, मगर की होइ छै कि आइके डिमांडो वएह छै, मगर सुनऽ के तरीका अलग छै। जेना आइ सबके अपन अपन तरीका रहै छै देखऽ के। लेकिन लेकिन जे पहिले जे छलैया अहाँके नीक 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 गाना, अहाँ से पहिले के जे गायक सब छलै बहुत सुंदर सुंदर गीत गबै छलखिन, लेकिन अहाँ ओ कल्चर के आगाँ नहि लऽ जाकऽ अश्लीलता के तरफ बढ़ल जा छी किया?